कहै छियै बच्चा बच्चा के अरे हम पंडित जी छियै की बात अते रात के अरे अहाँ कहाँ छियै पहिले आबू ने अच्छा ठीक छै आबै छी की बात पंडित जी जजमान अरे हम पंडित जी छियै कोनो चोर आ डकैत नहि छियै लेकिन एते रात गए हमर घर में की करै छी अहाँ आहा हा हा हम अहाँके घर नहि एलहुँ हन हम भटकि गेलहुँ हन तैं दरो अहाँके घर एलहुँ हन ओ अच्छा ई बात या हाँ हाँ अच्छा ठीक छै पंडित जी आउ अंदर आउ आउ घबराउ नहीं आओ अंदर आओ हाँ लेकिन पंडित जी एकटा बात हाँ अहाँ रास्ता केना भुतला गेलियै जजमान हम बैठू, सब बैठू। हाँ हाँ सबटा बात बतबै छी जजमान हाँ हम सब जे होम जाप कऽ कऽ जे वापस जाइ छलहुँ ने आश्रममे हाँ तऽ बीचमे हमरा लागि गेल मन मैदान ओ बुझलियै हम्म हम्म तऽ हम चलि गेलहुँ झाड़ा फिरऽ आर अन्हार मुन्हार भऽ गेल छल करीब नहि जाने ओ सब कतऽ से कतऽ केने चलि गेल हमरा सुझेबे नहि केलक बादमे हम भटकि गेलहुँ जजमान अच्छा कोई बात नहीं पंडित जी अहाँ टेंशन नहीं लिअ आइ रात भर अहाँ रुक जाउ भिनसर होते अहाँ चलि जायब कोनो दिक्कत नहीं छै बस बस जजमान हम इएह चाहै छली कि कोना तरीका से राति भर हमरा यहाँ सुते के जगह दऽ दिअ अच्छा तऽ जेकि हम सुबह होते ही चलि जाए तऽ जल पानी भेलै कि नहि भेलै खाना पीना भऽ गेल नहि नहि जजमान राति वैसे बहुत भऽ गेल छै आ जल पानी तऽ हमसब कऽ लेने छली अच्छा ठीक छै पंडित हमरा जी। बस जहाँ सुतब तहाँ आश्रय दऽ दिअ हाँ हाँ हाँ, हम बिछा दै छी बिछौना ठीक छै ठीक छै ठीक एकरे कहल जाइ छै कि जकरा कोइ नहि होइ छै ओकरा भगवान होइ छै हम तऽ आइ डेरे गेल छलहुँ सोचलियै एते रातिके कतऽ ने कतऽ जायब चोर मिलत कि डकैत मिलत चलो कम से कम जजमान हमरा सुतैके लिए राति भर जगह तऽ दऽ देलक राति भर सुति कऽ आ भोरे भोरे केनाहितो करके हमरा आश्रममे पहुँचना जरूरी छै जरूरी छै पंडित जी हाँ आबि जाउ अहाँके बिस्तर कऽ देलियै हन अपने रूम में बिस्तर लगा दिलिए जजमान अच्छा कोनो बात नहीं ठीक छै जजमान बहुत बहुत शुक्रिया शुक्रिया नहीं कहू ई तऽ हमर कर्तव्य छलै जे हम केलहुँ हन अगर कोनो चीजके जरूरत पड़त तऽ बेझिझक हमरा भऽ जायत की जजमान हाँ एकटा बात कहू की कहलू एते बड़का घर में अहाँ अकेले रहै छियै हाँ पंडित जी एकर किछु कारण जानि सकै छी कारण कुछो नहीं छै बस पति घर वाला छोड़ के चल गेल छै हमरा छोड़ के चलि गेल छै हाँ कतऽ चलि गेल या दोसर बियाह कऽ लेलखिन या दोसर दोसर बियाह कऽ लेलक हम्म तब ओ दिन से ही ई आलीशान बंगला में अकेले गुजारा करै छी ठीक छै कोनो जजमान बात नहीं अहाँ विश्राम कर लिअ सब ठीक भऽ जेतै जजमान सब ठीक भऽ जेतै ठीक छै बेचारी के बतैयौ जजमान कते नीक छै एकर सएह कहाँ दिन छोड़ि कऽ दोसर बियाह कऽ लेलकै नहि जान की करैत हेतै। हमरा बाप रे बाप। ठीक छै पंडित जी हाँ हाँ अगर कोनो चीज के जरूरत पड़े तो हमरा कह दे की जरूर जरूर जजमान ठीक। शरीर थाकल छै अरे बाप रे बाप आह, शरीर थाकल छै जजमान अहाँ लेट रहू हाँ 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 चलैत चलैत शरीर जे छै बड़ा दर्द करै छै आह, आह, सीताराम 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 A few moments later. भगवान, की छलै ई? एते बुरा सपना। कहीं कहीं हमरा से गलती तो नहीं भऽ गेल पंडित जी के आसरा दऽ के घर पे? नहीं, कुछ तो करे पड़त इससे पहले कि कुछ और भऽ जाए। पंडित जी, पंडित जी, पंडित जी। आ, आ, के हेलै? चोर, चोर? चोर नहीं, हम छी। अरे, की भेल जजमान? की भेल? पंडित जी, अहाँ निकलो एतऽसँ। निकला? हाँ। हम कतऽ जाबै तऽ राति कऽ? जतऽ जाइके जाउ, लेकिन अहाँ एतऽसँ निकलू। जजमान, एना कथी लए बाजै छियै? अरे, अखन तऽ 5 मिनट नहि भेल, अहाँ हमरा तुरंत बिस्तर लगा के देलियै सुते खातिर आ कहै छियै बाहर जाय खातिर। हाँ, तऽ हम सुते लए जाइ छी ने, हम ही कहै छी, अहाँ निकलू एतऽसँ। अरे। निकलू, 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 पकड़ू, जाउ जल्दी। आ, जजमान। जाउ, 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 बाहर निकलू। अरे जजमान, अरे जजमान, बात की नहि, छै? नहि, हमर घरमे अहाँके लग कोनो आसरा नहि छै। अरे। घर जाउ, बाहर जाउ। पर बात की भेलै जजमान? अहाँ एते बात कुछो नहि भेल, अहाँ जाउ खाली एतऽसँ, जाउ। बाप रे। जाउ। हे भगवान, हाँ तो बड़का अनर्थ होए वाला छलै। बचा लेलकै हमरा भगवान। आइ के बाद हम एहन गलती कखनो नहि करब। बिना सोचे सकने जे कोनो अनजान आदमीके घरमे नहि घुसायब, कहियो नहि।